26 जनवरी एलै मन हरषित भेलै। 26 जनवरी एलै मन हरषित भेलै, मन हरषित भेलै। आज पंचायत में करबै झंडा तोलन ना, आजू पंचायत में करबै झंडा तोलन ना। कि माय गे, आइ 26 जनवरी के दिन छै बुझता, तो सोचलिए हर वर्ष के तरह इहो वर्ष पंचायत भवन में झंडा तोलन करे दिए। हाँ, मुखिया जी, सरपंच बाबू, वो समिति साहेब सबके कहि कऽ आ जाइ छियै झंडा तोलन कहबै पंचायत भवन में कर दियौ। केना सुना सुना छोड़तै कहता, 26 जनवरी के दिन छै आँय, तऽ झंडा तोलन कर ने देतै पंचायत भवन में। ताहि दुआरे कहलियै हम तऽ भेलहुँ वार्ड मेंबर आँय, सबसँ नीचा हमर पोस्ट यऽ, लेकिन हमर देश के लिए पूरा कर्तव्य बने है कि पंचायत भवन में हम झंडा तोलन करे दियौ। हाँ, ताहि दुआरे जाइ छी सबके संग कऽ कऽ आ कहबै चलो चले चलू झंडा तोलन करला पंचायत भवन में। पूरा गाँव में देखै छी दोसर के बकरी के तोन तोन पाल खाइ छै आ हमर बकरी पाले नहि खाइ छै। एक साल से हमरा ई तबाह केने यऽ। दोसर के देखै छी तऽ हमरा के शौक लागैत रहैया, हमर बकरी कहिया पाल खायत से नहि छै। बस तू ओकरा के सुनिते नहि छलै, तो के शैम्पू से लगा देलियै आ नहा के प्रेम से आब सोना सेंट होइ छै सो छीट देलियै। आब तऽ बत्तू तऽ आब देखै की करै छै नहि करै छै से नहि छै। एकरा सब तंग छी, चल ले तोरा से मोन तऽ होइया बैठ के तोरा कहिया ने हम अथी करै, तंग छी तते दवाइ करबै तऽ करबै। चल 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 पाल खा। समिति बाबू जय हिंद जय भारत। कहलहुँ कि कहाँ चलि देलहुँ? बकरी के पाल खुआबै ला जाइ छियै। समिति बाबू ई की कहै छथिन आँय, हिनका पता नहि छै आइ कोन दिन छै आँय? आइ 26 जनवरी छै, 26 जनवरी। छिट्टा लऽ के घाट पर जाय के छै। अरे छिट्टा लऽ के घाट पर नहि जाय के छै, ओ छठि में जाय छिट्टा लऽ के घाट पर। आइ 26 जनवरी छै। बुझि गेलियै बुझि गेलियै, दीप धरबै के छै घर पर। अरे दीप तऽ लोक दिवाली में जलाबै छै, 26 जनवरी में नहि। 26 जनवरी में झंडा तोलन होइ छै। रंग लगबै वाला छै। अरे रंग नहि लगाबै छै, रंग तऽ होली में खेलल जाइ छै ना। कहलू कनिया 26 जनवरी कथी होइ छै? देखथुन 15 अगस्त 1947 के देश आजाद भेल छलै और 26 जनवरी के दिन संविधान लागू भेल छलै, ताहि दुआरे लोग आइ के दिन में झंडा तोलन करे छै। हम कनिया तऽ बुझि गेलियै बुझि गेलियै, अहाँ तऽ बुझिते छियै हम औंठा छाप छियै, तऽ पढ़ल तऽ छियै नहि एखन। बैंको जाइ छियै तऽ औंठे दऽ के निकालै छियै पाइ। के दैया के दैया बुझ आँय, हम वार्ड मेंबर भऽ कऽ ग्रेजुएशन केने छी, आइ समिति बाबू छथिन अंगूठा छाप। कहता लोको सबके ने बुझ सूझ नहि अबै छै, अनपढ़ गवार के समिति तऽ मुखिया बना दै छै आँय, आ पढ़ल लिखल बा घर में झख मारै छै। कहता समिति बाबू अते नहि बुझै छथिन, लेकिन कम से कम आइ 26 जनवरी के दिन छै। हाँ। तऽ चलो आ पंचायत भवन में झंडा तोलन कर देथुन। पंचायत भवन में? हाँ, पंचायत भवन में झंडा तोलन करे के छै। चलो मुखिया जेतै कि नहि जेतै? अरे मुखियो जी जेथिन, सरपंचो जी जेथिन, बुझलखिन ना, सबके हम कहबै। चलो ओ सरपंचो जी जेतै? अरे सबसे पहिले ई तऽ चलत। आ ठीक छै ठीक छै, बकरी के बान्हि दै छै आ तब चलै छी कनी। चल चल तोरा दोसर बेहेबो आइ नहि बेहेबो, चल चल। बुझक ई सब पंचायत के एते बड़का प्रतिनिधि छथिन आ हिनका सबके कनिको ज्ञान नहि छै कि आइ के दिन में कम से कम झंडा तोलन कर लिए। लु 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 तोरा ला हम घुघनी आ मुरही लऽ के आबो। लु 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 आबै छियौ लु मुरही आ घुघनी लऽ के अरे आबै। भेलन चलत ना, चल चल कनी चलत। हाँ, जाके सरपंच जी के कह के छै, चलत सरपंच जी के आ मुखिया के। हाँ, सबके कह के छै ना। लगबला पिया हो महुआ लगबला, अमुआ लगबला पिया हो महुआ लगबला, त काहे न लगबला पिया हो निमिया के गछिया, त काहे न लगबला पिया हो। अहाँ इएह सोहर समदाउन गाबि लू। आइए सरपंच जी भऽ कऽ आइ कुटी काटि रहल छै, सोहर समदाउन गाबि रहल छी आँय। की भेल जे, की भेल जे अहाँके पता नहि के कोन दिन छै? आइ तऽ शुक्र छै। अरे हम शुक्र के बारे में नहि पूछै छी, आइ की छै, आइ के दिन में की छै? शुक्र छै यानी कि 4 गहूँम बटाइत हेतै कोटा में। अरे कोटा में 4 गहूँम नहि बटाइ छै, आइ छै 26 जनवरी, 26 जनवरी बुझलियै? 26 जनवरी छै तऽ की भऽ गेलै? गे दैया बुझ आइए अहाँ सरपंच जी भऽ के एहन बात कहबै 26 जनवरी के दिन में पंचायत भवन में झंडा तोलन नहीं करे के छै। ओ झंडा तोलन ओ बांस में जे बड़का बांस में उ तिरंगा तानि दै छै आ फूल जे झरे छै आ बुनिया बाँटि दै छै। आब समझ में आयल। तखन से माथा कत छल नैहर में धयल छली की की कहै छी माल के पीछे हम जे छै माथो हमर नहि काम करैत रहैया। बुझ पंचायत के प्रतिनिधि भऽ के अहाँ सब एना जे करबै तऽ कोना चलतै पंचायत या? आँय कक्का छथिन ना सम्हारि लेथिन। ए हम नहि बुझै छियै ओना के हमरा जनता जीतेलकै की। गे दैया हिनका तऽ बड बुझ अबै छै ताहि दुआरे आइ 26 जनवरी छै तऽ हम याद दिलेलियै हिनका कथी छन। आँय तो नहीं के हमरा जनता जिताबै छै। देखो ई सब बात छोड़ू आ चलो सब कोई झंडा तोलन नहीं करे के छै पंचायत भवन में। ठीक छै ठीक छै ओना तऽ हम तैयारे छी लेकिन कनी लिपस्टिक लगा लै छी तहन चलब। घर देखी में नहीं जाइ छै हिनका लड़का वाला देखला नहीं आबै छै। चलो चुपचाप चल ठीक छै चल। अरे भैंसी पर होके सवार चला रे साइर के बियाह में ससुरार चला रे हे टन टना टन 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 टना टन टन। चल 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 बसंती चल काल्हि हमरा साइर के बियाह छै ओहि के लेल हम जा रहल छी अपना साइर के बियाह में। हे हे हमर कनिया सब तऽ काल्हि परसुए चारम दिन गेल लेकिन हम आइ जा रहल छी। है केने घुमला देखक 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 चल सीधे चल। मुखिया जी मुखिया जी के छी गे दैया आयो के दिन में भैंस तर बजाय छथिन। बुझथिन की कहलियै? आयो के दिन में भैंस तर बजाय छथिन हिनका पता नहीं छै कि कोन दिन छै। बुझक बुझक वार्ड नंबर जी अहाँ केहन बात करै छी? अरे हम किया जेबै भैंसी चरबै ले हम तऽ अपन सासुर जा रहल छी। सासुर जाइ छथिन? हाँ भैंस लऽ कऽ? हाँ भैंस पर चढ़ि कऽ? गे दैया एक्चुअली में ई है कि बोलो लोलो के हमर तेल खत्म भऽ गेलै बुझलियै ताहि दुआरे अपन भैंसी पर सवार भऽ कऽ अपन सासुर जा रहल छी। ओ अपन सासुर जाइ छथिन। हाँ हाँ अच्छा अब पंचायत भवन पर की होते नहीं होते देखे किनको चिंता नहीं छै। आइ के पता नहीं छै कि आइ 26 जनवरी छै। 26 जनवरी छै। हाँ तऽ की भऽ गेलै अहाँ सब छियै ना अहाँ सब जाओ फहरा दियौ गन झंडा। मुखिया जी 26 जनवरी छै तऽ जब तक ई नहीं रहथिन तब तक हम सब झंडा तोलन केना करबै? बुझा हमरा एहिमे रहै के की जरूरी छै? सहिए कहिया मुखिया जी। अरे समिति बाबू छेबे छथुन सरपंच जी छेबे छथुन आ वार्ड नंबर जी अहाँ छेबे छी। अरे तीन तीन गोरा जतऽ रहतै ओतऽ चौथा के की काज छै? तऽ मान तऽ मुखिया अहाँ छी अहें नहि रहबै तब नहि हेतै। अरे हम नहियो रहबै तऽ अहाँ सब जाउ आ झंडा तोलन कऽ के जे जेना हेतै विधि विधान के जे काम हेतै से कऽ लेब अहाँ सब। मुखिया जी केहन बात करै छथिन? मुखिया जी भऽ के ई बात कहै छथिन करके किनको शोभा दै छन? है तऽ हम की बाजू अहाँ लग की बाजू? साइर के बियाह छोड़ि दू हम? कहि दैया के दैया ओ साइर के बियाह नहीं छोड़थिन आ लेकिन 26 जनवरी में झंडा तोलन छोड़ देथिन ना ई किनको मायने नहीं रखै छै। बुझियौ मायने ई बात नहीं छै एक्चुअली में ई छै कि हे देखियौ हम जैतहुँ झंडा तोलन कऽ दैतियै एक घंटा में बुझलहुँ लेकिन एक्चुअली में ई छै कि ओतऽ हमरा जे कहबै भाषण ताषण दै लए ओ हमरा बस के बात नहीं है। हमरा बस के बात नहीं है। हिनका बस के बात नहीं छै तऽ हम सिखा देबै ना। हाँ हम कहिया काम एबै? हाँ नहीं तऽ हम पढ़ल लिखल छी। मुखिया जी घबरा छी कथी ले हम सिखा देब ने यौ। बाप कहिया लुआ अहाँ कथी सिखाबियौ? अहाँ कोन पढ़ल लिखल छी? अहाँ तऽ मूर्खे चौपट छी अहाँ तऽ औंठे छाप छी। हम औंठा छाप छी तैसे की अखन तो भैंसी के दूध दुह आबै छै यौ। है तऽ ओते तऽ हमरो कैल होइ हेकन हमहूँ अपन भैंसी के दूध दुहि लै छी। ए हम बकरियो बहा लै छियै। है ओते तऽ हमरो काज आबै हेकन कैल। है हम महींस लऽ जाइ छियै बारह नंगा हमरा नहि हैत ओ काज कैल। कोन बात में ई सब लगल छै कहता? मुखिया जी की आल से फालतू बात में लगल छथिन? जा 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 हम ई देखबे नहि केलियै कि अहाँ सब कुछ नहीं आबै छै तऽ हम सिखा देबन लेकिन कम से कम रहल छै जल्दी चलथिन लेकिन कम से कम ओतऽ भाषण दै पड़तै 5 लाइन कहऽ पड़तै हिनका। हाँ देखियौ वार्ड नंबर जी की अरे हम भाषणे कला में हम फंसि जाइ छी। अहाँ पढ़ल लिखल छियै? अरे ग्रेजुएशन पास छियै। ग्रेजुएशन पास छियै ना पाछे से अहाँ हमरा कनी हिंट देने रहब। हम अहाँके पूरा हिंट देब। देबै ना? हाँ तब हम जा सकै छी। चलो चल के झंडा तोलन कर दियौ। हे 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 कहलहुँ की सबेर सकाल झंडा तोलन कऽ देबै आ हमरा सबेरे छुट्टी कऽ देब, हम किया तऽ सासुरो जायब। अच्छा ठीक छै, चलत ना पहिले, अखन घरे में छै, सासुरो जायब, भैंसे पर सासुर जेथिन ना। भैंसी के बान्ह देथिन तऽ चल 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 चल, भैंसी के बान्हि दै छियै तकर बाद चलै छी। चल एना में केना पंचायत चलतै? पंचायत के सबसे बड़का प्रतिनिधि भऽ कऽ मुखिया जी जाइ छथिन भैंसी पर सवार भऽ कऽ सासुर घूमऽ, कहत आँय एना कर देतै आम जनता की करतै? जब मुखिया ना करतै तऽ आम जनता की करतै? बुझियो। चल चल चल, 26 जनवरी के दिन में आए आ झंडा तोलन करना छोड़ के हिनका सासुर के पड़ल छल। सबसे बड़ा काम तऽ हमरा छलै, राइते से बकरी डिरियाइ छली, ओकरा हम छोड़ देबै के जानल चाहिए। ई तऽ चुपे रहथुन, कुछ बजबे नहि करथुन मुखिया जी। चलत ना। अरे हल्ला कथी के कर रहल छी अहाँ सब? हल्ला हम सब करै छियै, ई तऽ रहर करै छथिन मुखिया जी भऽ कऽ इहे काज छै हिनकर। देखियौ देखियौ, अरे तऽ सासु छोड़ दिए, हम साइन के बियाह छोड़ दिए, यहाँ सब कहियो आइ आगे में छोड़ऽ पड़त उसका दिन में। हमरा तऽ समझ में नहीं आबै कि हिनका सबके जिता के दै छै। अरे जनता जिताता है, कौन जिताएगा? क्योंकि जनता का हम सेवा करते हैं ना। अच्छा की सेवा करे छथिन? अरे यही सेवा करते हैं। अरे कहीं पे नाली जाम हो जाता है, कोई प्रतिनिधि नहीं वहाँ पे पहुँचता है, लेकिन हम पहुँच के वहाँ पे बांस लो के खोचरिया मार देते हैं, तब हमको जिताता है ना। बहुत बड़का काम करे छथिन ना पंचायत में, बहुत बड़का काम करे छथिन। ई सब बात छोड़त, आज 26 जनवरी छै तऽ नारा लगब। नारा? हाँ। समिति बाबू कहियो, समिति बाबू नारा। समिति बाबू जिंदाबाद। है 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 है, ई नारा लगै छै, हमर नारा लगा दिए, हमर नारा। बुझी बुझियो हम के मुखिया जी हुनका नहीं आबै छै नारा लगबल, अपने से लगा देथुन। बुझियो बुझियो, हमरा कहलहुँ। अच्छा ठीक छै तऽ अहाँ सब जिंदाबाद जिंदाबाद करबै। ससुरारी के लोग जिंदाबाद। ससुरारी कथी छै? अहाँ सब कहै छियै ससुरारी में कथी छै? अरे ससुरारी में तऽ साली छै, ससुरारी में सरोजनी छै। अरे ससुरारी के जतेक वर्णन करी ओतेक कम छै। की बाजै छथिन? ससुरारी में साली जिंदाबाद, हमर घर वाली जिंदाबाद, ससुरारी में सरोजनी जिंदाबाद, हमर साली जिंदाबाद, ससुरारी में साली जिंदाबाद, हमर ससुरारी में साली जिंदाबाद, सरोजनी जिंदाबाद के नारा लगाबै छथिन। आ ई नारा लगता है जे ई नारा ससुरारी जिंदाबाद कर रहलखिन हन। बुझियो आ ई नारा लगता इनकलाब जिंदाबाद। हां बुझियो, ई वाला बात त हमरा पता है नै छले, तै दुआरे ने हम कहलौं। गे दैया गे दैया, हिनका पता की छै ई मुखिया केना बन गेलखिन? अरे लोक सब हमरा वोट देलकै, हम जीत गेलियै, मुखिया बन गेलियै। बस करथि बस करथि, हिनका कुछ नहीं आबै छै। सरपंच जी हां कहले मुखिया जी के त नारा लगबल नहीं आबै छै, अपने से नारा लगा ने दियौ। हां हमरा त सब चीज आबैया। आबै है ना? नारा लगाओ। हां नारा लगाओ, नारा लगाओ। कि अमुआ लगबला पिया हो, अमुआ लगबला पिया हो, महुआ लगबला त काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया त काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया। ये चुप, कथी ई नारा छै या? हां बियाह के लगे डीजे पर सब नाच रहल या, देखो केना झूमै है। बुझियौ केहन सुंदर उठेने छलखिन आइ, मजे किरकिरा देलिया। अच्छा हम सही बात त हम बुझ गेलियै, बुझ गेलियै केकरो नारा लगबो नहीं आबै छै, आब हमरा नारा लगबो पड़तै। सब को चुप रहत। अरे पढ़ल लिखल छियै अहाँ त यहाँ कनि नारे लगाबू त पीछे से नारा लगबथिन, ठीक छै ना? ठीक छै, चलो ठीक छै। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय, 26 जनवरी आज है, 26 जनवरी आज है, महात्मा गांधी अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे। आइ 26 जनवरी के दिन छै आ वार्ड नंबर एक दिन पहले कह देलकै कि अहाँ पंचायत भवन में सबटा सजा उजा के रखब, नीप पोत के रखब आ सब चीज हम कह के रखले छी, निपली पोतली सब सजैली। अखन तक ने सरपंच बाबू के पता छै ने समिति बाबू के पता छै, अखन तक कोई ने मेन मेन मेंबर सब आइबे ने कैले है, हमरा कथी छै? अरे कोना आइतियै, हमरा बुझल रहितै तब ने आइतियै। ई त धैन वार्ड नंबर के जे हमरा कहलक एना एना बात तब हम एलहुँ हन। की यौ हमरो ने मालूम छलै, वार्डे नंबर कहलक तब एलहुँ। ई देखियौ ये पंचायत सेवकी के देखियौ, नींद मारि रहल बिछौना बिछा के देखियो या नींद घीच रहल है। आ ओना करिए काल्हि हम कहि देने है कि पंचायत भवन में सब कुछ तैयारी क के राखब, से देख अखन तक रंगोलियो नहीं बनल छै, देखै छ? बुझा बुझा है है यहाँ जे सुतल छियै अहाँ के एको रति धन फिकार नहीं आइ जाय की है। इहे त मुखिया छथिन, ई किया नै चलेलखिन? हम त राते से सोयरी से मिले छी आ बैठल छी एत। केहन बात बाजै छी? ओइला सोरी साठ एली ह त की करू? अहाँ सबके अपना नहीं ज्ञान या? आय हमरा पर जेते चिल्लाय छियै, अहू सबके पता चले ना कि आइ 26 जनवरी छै। अरे हमरा सब मेन मेन आदमी हो के आइबे नै कलिए, सवेरे से काल एतिए रे भोरे पहर। है त ई अहाँ के स्या के घर या, स्या के घर या जे बिछौना बिछा के एहन बात नै बाजथिन मुखिया जी, से बाउ नै करथिन एत पर। शुक्र मनाथिन कि सबटा क ध के रखले छियन। आय ओ क ध के रखने छै कथि सब? सब देखै छथिन, सबटा क ध के नै रखले छियन। झंडा में फूल बांधलियै, सबटा चीज क देलिए है। अच्छा रंगोली रंगोली किया नहीं पारलिए? ई सब की करथिन? ई सब आके खाली हमर मुंह देखथिन। बुझा बुझा रंगोली हम बना लेबै, लेकिन मुखिया जी ई की करथिन? की केलखिन ई? अरे की करबै हम त जगह देखियो, हम अहाँ के त पहिलिए कहि देलहुँ, हमरा बुझ सुझ कुछ आबै नहीं या। अहें बदौलत हम त कुदबे करै छी, आ एगो जनता बदौलत। किया किया अहाँ पढ़ल लिखल छी? कते पढ़ल छियै? ग्रेजुएशन पास छियै। ग्रेजुएशन पास छियै तब ना हम कुदै छी अहाँ बदौलत। हमरा पर चिल्लाय। अच्छा छोड़ू छोड़ू ई सब बात छोड़ू। आय आब हमरा चुपचाप से रंगोली फटाक से बनाबऽ दिअ, झंडा तोलन होतै, सब कुछ होतै है कि नहीं है? टाइम में बेसी अथी नहीं करे के छै। हाँ हाँ एक मिनट रुक जाओ। अरे झंडा तोलन जे हेतै ओमे प्रसादी की वितरण करबै तै के बारे में सोचलियै? ओ प्रसादी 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 के बारे में तुम बिसरि गेलियै। अरे वो तो ई ना देखथिन प्रसाद के। हाय हाय हम कतऽ से हम कतऽ से कतऽ से मुखिया भेलखिन, पंचायत के मुखिया छथिन त ई नहीं देखथिन प्रसाद के। बुझियो बुझियो सबसे बड़ा पोस्ट त इनके मिलल छ ना, सएह कहथिन ना त ई ना देथिन। देखियो देखियो अहाँ सब बात नहीं बुझै के कोशिश करै छियै, कखनो त बात बुझै के कोशिश। अच्छा ठीक है, समिति बाबू के कहि दियौ लिए। देखियो हम पैसा त the दैतौ, लेकिन एकेटा काल्हि खुना हमरा साइर के बियाह छै। अरे ओइमे 3.5 लाख रुपया हम ई खर्चा केलियै। सोना के बियाह से ज्यादा जरूरी छै ई देश पर छै ना। आ साइर के बियाह में 3.5 लाख खर्चा केलकै, आले 3.5 हजार नै। की कहै छी, उएह में खर्चा भऽ गेलै, गहना गुड़िया सबटा हमरे दै पड़लै, ताहि दुआरे खर्चा भऽ। एना करियौ सब गोरा चंदा मिला के दियौ रुपया। सब गोरा चंदा हम त नै देबै भाई, किया कि हमरा कोनो ज्यादा दरमाहा नै छै। आय हम पंचायत सब का पहिले मुखिया जी अहाँ दियौ। अच्छा हम दिया? हां सबसे बेसी। अलिया लिया अलिया 10 गो रुपया। अरे 10 रुपया में की होता है जी? ई की कह रहलखिन हन? ई 10 रुपया के त आइ काल्हि बच्चा के बिस्कुटो नहीं आबै छै। मुखिया ओकर नामे बदनाम करै छथिन अपन। बात ई छै एक्चुअली में हम जा रहल छलियै सासुर, बुझलियै? त ई 10 रुपया घर से ल लेलियै हन, कहलियै कि पान पान खा लेबै रास्ता में। अब अहाँ सब कहलियै प्रसादी के बात त लइए लिया, हटाओ लइए लिया, जरा बहुत एहसान करै छथिन। 10 रुपया नाम पर कलंक छथिन, कलंक। अरे कोई बात नहीं। अच्छा ई छथिन ना, ई देथिन। अच्छा समिति बाबू लिया कथी 10 रुपया? ई हम खैनी खाइ ला रखने छलियै। है दूर जाथिन, मांगै छी त the दै छी। हाथ लेकिन ई करै छथिन मुखिया जी तेने समिति जी। आय अच्छा ठीक है, त ई नै देलखिन त अहीं the दियौ ना। त रुकू वहाँ, अहाँ त कनि कमे बाजू। किया कम बाजबै? सरपंच जी की चलू बढ़ाओ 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 बढ़ाओ। की कहै छी, हमरा त और घर खर्चा बहुत छै, कियाकि हमरा 3-3 गो बच्चा में जते छलै, ई जते नौकरी वाला मिले छै से सब वही में हम the देलियै। कानू कम बुझलो नै, कम कानू। अच्छा और ताम धाम में ओझरायल रहै छियै नित्या। जहिया कहै छी कोनो बात तहिया कहै छी। 20 रुपया ल के जाइ छी, आब त भाड़ा क क चलि आब। 80 हम मांगि रहली। लिया सबसे बेसी the रहलियन 20 रुपया। 20 रुपया अहाँ जैसा हम कंजूस 100 रुपया दै छियै ना। है दूर जाथिन, अपना देलखिन हम 10 रुपया, हमरा कहै छथिन 100 रुपया दै ला। सबके सब तेहने हां, सबके सब अपने बारे में सोचे हा के हां केहन छथिन। 26 जनवरी छै, कम से कम प्रसाद लके कोनो जुड़े छै। कोई बात नहीं, हम सब कम देलियै त अहाँ के the दियौ ना। देबे करबै, किया नहीं देबै? वार्ड नंबर जी देथिन, वार्ड नंबर जी the दियौ, the दियौ 1000 रुपया the दियौ। हटाओ। हां सही बात, 1000 रुपया नहीं, लेकिन हिनका सबसे बेसी देबै। ये लो 50 रुपया, ओहो देश के नाम पर में the रहल छी हम। अरे त हमरा सबके त अहाँ के तखन नहीं कोई या ना तै चलते अहाँ जे छै 50 रुपया भाड़ा किराया लगे छै। अहाँ त एखन छुट्टा जान छी, आराम से खाइत हब आ खेलाइत हब। अच्छा मुखिया जी हम सब ओझरायल छी ना, नाम बेच के खा गेलखिन लेकिन। अच्छा पंचायत सेविका जी हां सुनो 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 सुना दियो, अहूँ उद्घाटन कर दियो। देखू हमरा दरमाहा ज्यादा नहीं है, हमरा कम दरमाहा है। अच्छा ठीक छै। हां ओते काई किछ किछ नहीं करू, ई लियो पैसा पकड़ू। अरे कम छै त की अहाँ देबै ना, कोई बात नहीं, नहीं मिलत अहाँ के। कोई बात नहीं, जाओ ई पैसा लेके जाओ आ जे है प्रसाद हो तो उ लके आओ जल्दी। जाओ जल्दी से जाओ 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 प्रसादी लेने जाओ जाओ जल्दी जाओ लके आओ। ज्यादा विलंब नहीं करब मुखिया जी। अहाँ त बाजू नहीं, 10 गो रुपया देली है आ ओइ पर एते नहीं कूदू, एते ताव नहीं देखाओ। हाय त यहाँ हमरा ताव बतिया ताव बतिया। हाय हम गांव ए पंचायत के मुखिया छे, मुखिया जे चाहब से कह देब। हम ज्यादा नहीं बोलथिन, हम जा रहल छियै। मुखिया छथिन त अपना जगह पर, हमरा सबके कोनो लेना देना नहीं है। लबर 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 यो कनी कम बसथुन, कनी हम रंगोली बना ले छियै। बना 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 जी मदद करू रंगोली बनाबै में। हां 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 आई शुभ काम सुने सुने होते की नहीं नहीं गीत गेबै ना त की ई शुभ कार्य भ रहल छै त गीत गेते ना। आई छै 26 जनवरी सुबे सुबे, आई छै 26 जनवरी सुबे सुबे, सुबे सुबे 26 जनवरी सुबे, एलै 26 जनवरी सुबे सुबे, गांधी जी सुबे सुभाष चंद्र बोस सुबे, गांधी जी सुबे सुभाष चंद्र बोस सुबे, आइलै 26 जनवरी सुबे सुबे, आई छै 26 जनवरी सुबे सुबे, गाँव के मुखिया जी सुबे गाडा में मर्जी सुबे, गाँव के मुखिया जी सुबे सारा पंच जी सुबे, आइलै सुबह के लगनमा सुबे सुबे, आई छै 26 जनवरी सुबे सुबे। मुखिया जी त केहन लगलै शुभ शुभ गीत? आहा शुभ शुभ गीत त एकदम मंगल में रहल। मंगल में दिन आवल हो, आई छै 26 जनवरी, मंगल में दिन आवल हो, आई छै 26 जनवरी, महात्मा गांधी के चरण में नमन, महात्मा गांधी के चरण में नमन, सुभाष चंद्र बोस के चरण में नमन, सुभाष चंद्र बोस के चरण में नमन, डॉक्टर अम्बेडकर के चरण में नमन, डॉक्टर अम्बेडकर के चरणों में नमन, मंगल में दिन आवल है, आई छै 26 जनवरी, मंगल में दिन आवल है, आई छै 26 जनवरी। बाप रे बाप, आइए जह हम कहलहुँ मंगल में शुभ दिन आउल है, यह गीत अहाँ सब उठा दिलिए। किया नहीं आय किया नहीं, जहाँ कथन वएह पगाबि देबै, एहिमे की बात छै। बड़ नीक लागल हमरा त, बड़ नीक लागल। 26 जनवरी के दिन जे जहिया याद आबि जाय त बुझब कि हम रटिते रहि जाइ छै गीत। बुझहक बुझहक, ताहि दुआरे रंग बिरंग के गीत आबैया अहाँ के। दाय गे दाय, ई प्रसाद के खातिर कत्ता कत्ता बौआइली, कत्ता कत्ता बौआइली गे दैया गे दैया, हमरा पैर दुखा गेलक। एलहुँ गरम सेवकी जी, यौ की कहै छी अहाँ त कुर्सी तोड़ू आ हमरा बौआ देलक भेज देलक। प्रसादी ले लो चल लिया प्रसादी ला समिति बाबू काल एगो अथी लाउ ना ई की कहे गमला सब लाउ ना गमला सब ए ओय में उझलू ना बुनिया लाउ ना यानी कि प्रसादी अलग अलग कर दियो ई काल पन्नी पन्नी देखो त दिया पन्नी अलग अलग बुनिया रखल जते की लेलकै जिलेबी लेलकै देख ले छी पहिले निकालू निकालू लेकिन हे बहुते निक बेसिए के ल लेलु हां बढ़िया केलकै ना बेसी के ल लेलकै हां मरबै ई की ई मतलब की छै जे दाइ के बुझा बुझियौ ई कोन प्रसाद बुझियौ बुझियौ ई त मुरही छै त की करू आ अहाँ सब के त मालूम होय के चाही कि आज 26 जनवरी के दिन छै राते से बुनिया छनाइत रहै आ पूरा लुट्टिस भ गेलै। अरे लुट्टिस भ गेलै त यहाँ के लड्डू नहीं मिलल लड्डू ल लेती जे यहाँ ये मुरही ल के एलियै नहीं मिलले तब नहीं ल लेलु लड्डू ल लेती जिलेबी। अरे नहीं लड्डू मिला जिलेबी छलै ना। हां जिलेबी ल लेतो दे देतन 100 रुपया के 300 रुपया जिलेबी छलै 300 रुपये बुझियो 300 रुपये। हां अरे त की भ गेलै 300 रुपया छलै जतबा होइते ओतबा के ल लेती कत्ता से पैसा मिलै तोरा एक पौआ में सबके खिया देथिन ना। अरे खाए अगर नहीं मिलले त यहाँ के नहीं ल के आबै के चाही मुरही आ हमरा कहितो ए बेचारी के कहितिए त सोहारी तरकारी बना के घर से ल के आबि जैते। हां हमर जीजाजी छथिन जे सोहारी तरकारी बना के हिनका पाहुन बना के बैठा के खियाबिया मन त ठुनका से ठोर फिर दू। ए देखा केहन बात बाज देलकै केहन बात बाज जेने बाजते ने कोई बात नहीं कोई बात नहीं। अरे झंडा तोलन कखन करबै जल्दी करू। हां जल्दी करू हमरा सासुरो जाय के या प्रसादी के छोड़ पहिले सबके पहिले कह देलौ हम बेसी समय नहीं दऽ सकै छी। झंडा तोलन होत या कहत पहिला बेर न भ रहल है लेकिन सब आई मुखिया जी के कारण भ रहल है। है हमरा पर जे यहाँ सब तुम तुम बाजै छै हमरा कथि बुझै छै अहाँ ई पंचायत के मेन भेलखिन आ हिनका ने कहै छै कि हाथ में सबसे बेसी। अरे ठीक है तो कहै छन जहन ये भेलखिन मुखिया जी त हिनका सबटा काम पहिले करबाक चाही बुनिया प्रसादी पहिले लेबाक चाही। हां सरपंच जी अहाँ कनि साइड में जाओ अहें के कहै छी सबटा बात की बताबू पाई कौड़ी छलै हमरा पास। हां लेकिन के बुझते छै साइड के बियाह छै काल्हि खुना। अरे गहना जतेक भी लगले हमरा साइड के हम ही देलियै हन। अहाँ देलियै? हां खाली सोना के गहना। केहन बात बाज तो शर्म होइया अहाँ के गहना दैला अहाँ के जुड़ल आई देश के लिए अहाँ के 50 रुपया खर्च नहीं कऽ पेल दूर जा। समिति बाबू केहन केहन कम से लोग कम छै अहीं त लेके अइतियै रे आँय पाई हमरा से छलै हम साउस के ने दांत में तते ने पिलुआ भ गेल छलै तखनी हम इलाज में लगा देलियै। बुझो सास के दांत के पिलुआ निकाले ला छलै। हां प्रसाद लेबै ला पैसा नहीं छै इनका पास नै लबर लबर जे बाजै है वार्ड नंबर जी त ई किया ने देलकै? हां देलियै त अहाँ के त शौचालय वाला में बहुत घोटाला भेल छल। कथि शौचालय वाला में कथि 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 घोटाला है? हमरा पे इल्जाम नहीं लगाबो तो हम एकदम साफ सुथरा छियै। जत 12000 रुपया दै छलै शौचालय में तैमे 2000 रुपया अपने खाइ छलियै कि नै? हां हम नै खाइ छलियै अपना लै छल भगैया हमरा कहैया कि सब कोई मिलके लै छलियै। फर के 50 टकिया निकाल के देखेलक छल अपना सबके नीचा करेला। हमर त नामो नै लेथिन हमरा त ओते हमरा हिनका सबसे कोनो अथिए नै रहै छै। है चुप हर हमेशा हमरा त ओते अथिए नै ई सब बात छोड़ अदाम लाइन लागत लाइन लागत चलू चलू झंडा तोलन कर। हां हटो आ हम झंडा रस्सी घिचबै आ झंडा फहरा दै छी। आ मुखिया जी 1 मिनट पहले बात त सुनत। की कहै छी? झंडा फहराला के बाद हिनका राष्ट्रीय गान गाबऽ पड़तन। हां ये हमरा सब मालूम है अहाँ सब एगो तितम्मा नहीं करो बड़ तितम्मा अहाँ सब करैत रहै छी। त की कहै कह सुनता देखक देखक हमरा सब पूछै कर की। अरे कम से कम सुन त लेबै ना। अरे अपना पंचायत के हम मुखिया भेलियै हमरा नहीं एतै त ते दुआरे कहै छै राष्ट्रीय गान न छै त गा के पहले सुना सुन ना। अच्छा सुन लिया सुन लिया की मेरा देश के लकड़ी हो मेरा देश के लकड़ी तुमसे बनता है टेबल कुर्सी मेरा देश के लकड़ी हो हो ए हो कथि से हो मुखिया जी कथि हो हा करे छथिन ई राष्ट्रीय गान बुझा तो कौन है राष्ट्रीय गान? कौन है? हम ठेका लके घुमल घुरै छियै अहाँ सिखाब हमरा? हम की सिखाब हिनका गांव के मुखिया छथिन त हिनका राष्ट्रीय गान केना आबै छन? बुझा बुझा केना नहीं आबै है केना नहीं आबै है? आइए हम त एक पर एक समदाउन से लके निर्गुण तक हम गाबि लै छी। चुप रह नहीं है हेतै। ओतऽ जे छै देश के बारे में गबथिन 2 लाइन। आ छोड़ मुखिया जी के छोड़। पिया मोरबा नैरी हम बनरी गे, गाछ पर से कूदलौं टूटल टेंगरी गे, पिया मोरबा ताहि दुआरे तऽ एगो टांग टूटि गेल छन, वएह चल प। बुझा के बुझा के केहन बात बाजै छी अहाँ? सही तऽ कहै छी, तै कुदै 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 चलै छथिन। चल हाय हाय वार्ड नंबर के अहाँ समझा दी। ठीके तऽ कहि रहल हन, तऽ गाने तेहन तेहन गाबै छथिन तऽ की कहतै आदमी? हिनी कहतन नी गाना गाबथिन ना। अच्छा गाथिन ना। छोड़ू मुखिया जी के छोड़ू। समिति जी हाँ चलो राष्ट्रीय गान कनी गाब के सुना दू तऽ। हमरा से आबैया तऽ सुना देथुन। बहार फूल बरसाओ मेरा महबूब आया। हाय हाय हाय, ई कोन फिल्म गाना गाबै छथिन? हाय, ई राष्ट्रीय गान छै। ई कोन गीत? हम बुझल इएह छियै। ऐसे सुंदर तऽ हम गाबने छलहुँ से हमरा गीत के ई दुनू चुप रहो साहब, बस करो, हटो साइड हटो। सरपंच जी की वार्ड मेंबर जी राष्ट्रीय गान कनी गाबि दियौ तऽ। हमरा बलु आबै है तऽ सुना दिया। सुना दियौ। दुल्हा बामा कनिया दहिना बैसल सारियो, आ चिन्हू अपन नारियो ना, नहीं तऽ देब हम गारियो। गारि तऽ 10 गो अहाँ के देब हम। ये ई राष्ट्रीय गान छै? हां तते ने बियाह में गीत गाबै छै गाँव घर में, हमरा इएह गाना मुँह पर याद रहैया। अरे चुपे रहो वहाँ, हटो, केकरो नहीं आवे है राष्ट्रीय गाना। पंचायत सेविका जी हाँ कनी गाबि दियौ तऽ राष्ट्रीय गान एगो। हाँ हाँ हमरो बलुआ आबैया। सुना ने दिया। सुना दै छी ना। हाँ लो लो कमरिया कमरिया करे लाली पाप लाली पाप लागल, कमरिया करे लाली पाप लाली पाप लागल। एकरा के कहि देलकै गीत गाबै ला? गान छै। अरे चल रहलै है जरकस्टा जैसा नाच रहलै। अखन जे चौकी रहित रहा तऽ हम चौकी पर तोड़ देती रे। कमरिया करे ला पाला सुकुर में लौकी भाती है नहीं तो चौकी ले जे सही में कमरिया करू। हाय चुप, हाय चुप चुप। की भेल? साइड हटो, साइड साइड हटो। कोनो गलती भऽ गेल हमरा से? गलती भऽ गेल हमरा, सब बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। आइ पंचायत में केकरो नहि राष्ट्रीय गाना आबै छै, जब मुखिया जी के नहि आबै छै तऽ केकरा अयतै? हां केकरा अयतै? सबके तऽ नहि आबैया, अहाँके आबै तऽ अहाँ गाबि दियौ। अहाँ तऽ सबके कहबे केलियै ई बात, लेकिन अहाँके अपना आबैया तऽ गाबि दियौ। तऽ आबै छै ने अहाँके कनी अपने गाबि दियौ ने कनी। अहाँ तऽ पढ़लो लिखलो छियै, बढ़िया है। कनी साल हटा, कनी साल हटा के गाबे तऽ कनी नीक लगतै। ताऊ में कनी गाओ, ताऊ में गाओ। अरे सुतेला संघबा खटिया पा, सुतेला संघबा खटिया पा, सजिया सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के। बंद करू। बुझाइ छै स्टेज पर ऑर्केस्ट्रा चल रहल है। अरे एता देश के लिए दू शब्द ज्ञान नहीं होइ छै। अब कहाँ दिन पढ़ल लिखल होका हमरा तो इसी देलक, अपना तऽ एबे नहि कर छै, नाचे लागल कि लगे छै हम हीरोइन बनि गेलियै स्टेज। बात ई छै ना कि जहिया हमर बियाह भेलै तहिया बेसी इएह गीत बजे कि ई गीत हमरा याद भऽ गेल है। जे कोइ कहियो कतौ कहत इएह गीत गवा जाइ है। बस अहाँके अखन मटकोर भरल या जे अहाँ ई गीत गाबै छियै आ नाच के रहल छियै। अहाँ तऽ मनोरंजन लै छलियै। मुखिया जी बात ई छै ना कि पढ़ाई छोड़ला हमरा बहुत दिन भऽ गेलै। बचपन में जनमनगन बहुते गेने छलियै, लेकिन जहिया से बियाह भेल तहिया से बिसरि गेलियै, हमरा नहीं आबै है। मुखिया जी कम रसदार छथिन, आके बीच में जे कमर हिललखिन से भूल गेलखिन। हाय चुप अहाँ, मुखिया चुप। जी आखिर ई राष्ट्रीय गान के गेतै तै के बारे में नहीं सोचै छियै कोइ गोरा। गीत दैया यानी कि ककरो ने राष्ट्रीय गीत गाबै जाबै छै त के गेतै? जाके देखियौ ने कोनो बच्चा के हई त पकड़ के लानो उठा के। हाय कथी छियै? हां कखन तो अहाँ प्रसादी लाबे ला भेज दै छै, कखन तो कहै छै बच्चा सब बुला के लाबे ला। हमर टांग है कि कथी मशीन है? इज्जत के सवाल है, इज्जत के। जाओ राष्ट्रीय गान गावा पड़ते, झंडा तोलन होते त जाओ वहाँ। कोई बच्चा के देखब जकरा होते जनगण गन गाल ओकरा उठा के लाइव ला। ठीक छै, हम जा रहल छी। बाप रे बाप, जल्दी से जाओ जाओ, जल्दी आब, जल्दी आब। हाय सब गोरा लाइन में आओ, लाइन में आओ। हां लाइन में लो। तब तक नारा अहाँ सब लगाइयो लगाइयो। अरे भारत माता की जय, भारत माता की जय, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, चंद्रशेखर आजाद अमर रहे, चंद्रशेखर आजाद अमर रहे, डॉक्टर लहिया अमर रहे, डॉक्टर लहिया अमर रहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे। 26 जनवरी, 26 जनवरी, 26 जनवरी आई है। अब बच्चा के लगाई दिया, बच्चा ला ए लो दाई बउआ जनगण मन आवे है। हां आवे है ना, गायब देबै। कैस के बाजता, कैस के बाजता जनगण। रुका रुका रुका, अच्छा रुको। अरे जा ई रस्सी हम घिचबै ना आ फूल झाड़तै तखन तोरा उठा दे के आई। हां ई गीत बुझला, उठा दे के किया दियो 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 सामने दियो बच्चा लो। तो हम शुरू करियै। हां शुरू करो। जय, रुक जा रुक जा, आहा हा रुको। जय हो भारत माता की जय, भारत माता की जय। अरे खोल खोल। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब गुजरात मराठा, दमन उच्चकल गंगा, विंध्याचल यमुना गंगा, उज्जल जल तिरंगा। जब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे, गाए जब जय गाता जय गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय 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 हे। जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। 26 जनवरी, आज है, 26 जनवरी, आज है, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे, चंद्रशेखर आजाद अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएं। दर्शक बंधु, पूरा टीम के तरफ से सबसे पहले अहाँ सबके 26 जनवरी के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब 26 जनवरी खूब बढ़िया से धूमधाम से मनाओ। 26 जनवरी अहाँ सबके पता है कि के दिन अपन देश के संविधान लागू भेल छलै हन, ताहि दुआरे 26 जनवरी मनायल जाइ छै। और 15 अगस्त 1947 के देश आजाद भेल छलै हन, ओहिमे स्वतंत्रता दिवस और 26 जनवरी में गणतंत्र दिवस मनायल जाइ छै। लेकिन बहुत ही शर्म के स्थिति छै कि अपना गाँव अपना पंचायत सबमे देखबै कि किछु प्रतिनिधि सब एहन रहै छथि कि वोट पर में जीत तऽ जाइ छथिन लेकिन पढ़ल लिखल बिल्कुले नहि रहै छथिन। हुनका इहो नहि पता रहै छै कि 26 जनवरी कथी लए मनायल जाइ छै आ 15 अगस्त और एकर की महत्व छै, और बस ओ अपना काम काजमे देश दुनियामे लीन भऽ जाइ छथिन आ हुनका हाथमे पूरा पंचायत के कार्यभार रहै छनि। आ जब ई कहियो पंचायत के प्रतिनिधि ही जब पढ़ल लिखल नहि रहतै, मूर्ख रहतै, तऽ केना पर पंचायत के विकास हेतै? ताहि दुआरे अहाँ सब हुनका वोट देल करियौ जे पढ़ल लिखल ओहिके काबिल जे रहैत। अखन देखलियै कि मुखिया जी के जनगण मन नहि अबै छलनि हन, समिति जी हैया हिनका नहि अबै छलनि राष्ट्रीय गान की छै। 26 जनवरी के दिन बकरी लऽ कऽ जाइ छलखिन कतऽ से तऽ वीडियो में देखे लेलियै, और ई भैंस लऽ कऽ कतऽ जाइ छलखिन से देखे लेलियै। और वार्ड मेंबर पढ़ल लिखल एते हाई फाई छै लेकिन हिनको भी बिसरि गेलखिन आ बियाह के गीत अबै छलखिन और ई तऽ पूरा समदौने गाबि देलखिन। और ई तऽ पंचायत सेविका छथिन, कहलखिन हमरा दरमाहा जतबे मिलत हम ओतबे काज करब। और छोटा सा बचिया आबि कऽ और जनगण मन राष्ट्रीय गान गेलक। तऽ दर्शक बंधु, हमर कहऽ के तात्पर्य एते बजऽ के कि जेकरा हाथ में कार्यभार रहै, अपन पंचायत के कोई भी रहे प्रतिनिधि या किछु रहे, पढ़ल लिखल हेबाक चाही, समझदार हेबाक चाही, ताकि अपना पंचायत के विकास करे। इएह के साथ में फेर नया वीडियो लऽ कऽ, फेर मोटिवेशनल कहानी, कोनो ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ अहाँ सबके फेर मिलब। तब तक अहाँ सब हमर चैनल से बनल रहू। हमर चैनल के वीडियो फेसबुक पर देखबाक लेल हमर सबके फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, उ पेज के अपने सब फॉलो करू। और हमर सबके यूट्यूब चैनल जे या ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और देखैत रहू निक निक वीडियो। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।